नाम छी अहाँके? प्रतिभा झा। अहाँके? रिधि मिश्रा। कतेमे पढ़ै छियै? हम 6 में पढ़ै छी। अहाँ कतेमे पढ़ै छियै? हम 2 में पढ़ै छी, 2। अथी कथी नाम छियै, अहाँ सब कोन कोन खेल खेलै छियै? हम सब एगो के नाम कहै छी। हमसब की कहै छै से बैडमिंटन, नुक्का छुपी, की कहै छै से पकड़ा पकड़ी, ताहिके बादसँ की कहै छै से ड्रामा टाइप खेल सब खेलै छियै। बहुत नीक खेल छै। कनिया पुतरा नहि खेलै छियै अहाँ सब? नहि, नहि खेलै छियै। किया नहि खेलै छियै, कारण? नहि नीक लागै छै। बच्चाके, छोट बच्चाके खेल भए गेलै। हमसब ओतू छोट बच्चा नीक छी। अच्छा, कित कित खेलै छियै कि नहि? हँ, कित कित खेलै छियै। कित कित खेलै छियै? खेलै छियै। केहन लागैया? बड़ सुंदर, बड़ नीक। कते घंटा से अहाँ सब कित कित खेलाइत रहि सकै छी? 1 घंटा, 2 घंटा, 2 घंटा से। 2 घंटा से फाजिल खेलाइते रहि जाइ छी? नहि, 2 घंटा से फाजिल खेला नहि सकै छी। अच्छा अच्छा, गीत नाद आबैया कि नहि? हँ हँ, आबैया। केहन किस्म के गीत सब आबैया, एकटा सुनाउ। कनि सुनायब। मैथिली गीत आबैया कि नहि? मैथिली गीत नहि आबैया। नहि आबैया? जा, तऽ मैथिली गीत किया मैथिली नहि? गीत आबैया कोन कोन, लेकिन ओते नीक सब नहि, नहि नीक गीत आबैया। अच्छा, तऽ अहाँ सब आब अगाड़ी पढ़ि लिख के की बने वाला छियै? हम इंजीनियर। अहाँ की बनबै? डॉक्टर। बनि गेलहुँ? नहि, अखन तऽ बच्चे छी, बनि नहि गेलहुँ। अच्छा अच्छा, अपने सब समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद।